लेना है। आम लेना है? हाँ। तो आम लेना है तो आम देख नहीं रहा है आप। हाँ। आप कैसे देता है आम सब? ई बम्बई भेल 50 रुपये। हाँ। आ उ किशनभोग कहै छियै हाँ। से 80 रुपये। अरे इतना महंगा देता है, 100 रुपया में हो इतना 5 किलो लाया, इतना महंगा कहीं आम देता है? उ बिज्जू देने है तो एते टा बिज्जू हेतै। बिज्जू नहीं था, खटा बम्बई- वाला। बम्बई था। खटही। खटा बिज्जू देना होता है के बुझली? एहन ई है फ्रेश माल मिठगर। नहीं मिलत कतहु। वो बम्बईया था, वो बिज्जू तिज्जू नहीं था। ई ढाई गुद्दा किलो वाला है। जो आम खाइएगा ना, हाँ। एक बेर में आपका पेट भर जाएगा। अच्छा हाँ। ठीक है, बड़का बड़का आम सब बीछ करके हमको दे दो 2 किलो, लेकिन रेट अच्छा से बोलो, बहुत रेट बोलता है। चलू 5 रुपया कम देबै जाओ। 5 रुपये कम नहीं देगा, 30 रुपये देगा हम। नहीं नहीं, ई नहीं, एना नहीं कहियो मैडम। 30 रुपया बाबू ई कहता है। बड़ करते 40 रुपये मैडम दे तू जो। हमका 30 रुपये में देना है तो दो, नहीं देना है तो छोड़ दो। की कहे हो? और 30 रुपया में। है, एना में हमको घाटा लग जाएगा, नहीं मिलेगा यहाँ। नहीं घाटा लगेगा। आ एक बात हम बोले, हम हमार जो बोनी हो जाता है ना तब उसको बहुत महंगा महंगा आम बिकता है। हम 30 रुपये हमको देना। मैडम 40 रुपये लास्ट दाम कहै छी, लऽ लिअ। हमको 30 रुपये देना अहें ना, से बहिनी कहै तब छी, दूसरा लिअ, जगह लिअ। जाएगा तो 60-60 रुपये बिकेगा। बाबू देखा की कहे से? की कहै, कहै 60 कहलकै रुपये बिकाय। हमर बौनी जे है ना बढ़िया शुभ होय है, ई जखने लेता त आगा सब आम बिक जेता। आ हम एगो आम अरे लेबै। बारे से बारे जीजा अया ससुरारी, आहा। जीजा यही जे बारी, आ लिखी दिहा, आ लिखी दिहा घरवा कवन जाई, आहा। जीजा यही जे बारी। वाह। बारे से बारे जीजा आहा। अयो, हैं? आप तो बहुत अच्छा गाना गा लेता है। बुझा दो बाबू। आहा। अरे भोजपुरी के फलप जे गायक हम ही ने छे भोजपुरी गाना के। भोजपुरी कहाँ फलप गायक है? हाँ, भोजपुरी गाना के फलप गायक मैं है। कहियो हम अहाँ के गाना नहीं सुना है, लेकिन आज तक कैसेट मार्केट में। कंपनी से छले ना। अरे कैसेट तो बोल उ गाना चलबे नहीं करे, तें दुआरे नाम फलप गायक छियै। ओ इसीलिए हम अहाँ के गाना कहियो नहीं सुना ना। हाँ, धुन धऽ इसीलिए नहीं लेलकै। आप सुना होगा। तो फिर अहाँ कोशिश काहे नहीं किया? हैं? फिर अहाँ कोशिश काहे नहीं किया? अरे कोशिश केना करतियै रे, ओहि कंपनी में जे कैसेट रहै हाँ। तकरा में घून धऽ लेलकै। ओ बुझलियै? हाँ। आ कैसेट कंपनी के जे मालिक छलै से टुनकी में चलि गेलै, बुझलियै? भगवान। आ ओकर जे बहू रहै से बेचारी उड़हरि गेलै। तो बहुआ उड़हर गया, सब सब बर्बाद हो गया मतलब अब ना? बुझियौ कंपनीये खत्म हो गेलै तऽ हम सब की करतियै बेरोजगारी में? नहीं सही बात है, पेट के लिए तो कुछ तऽ करना बाबू पड़ेगा। हमर कहलकै जे चल बौआ आम के बिजनेस कर, हाँ। ताहि दुआरे आम लऽ कऽ घुमि रहलियै हन, बुझली? हाँ वो तो ठीके कहा, लेकिन ये तो सब कुछ बर्बाद हो गया। नहीं तो आज तू आम नहीं बेचता, हाँ बहुत बड़का सिंगर रहता ना। हाँ, ओहि दिन से जो है भोजपुरी गाना छोड़ दिया है ना, अब कुछ जो है मैथिलियो गाता है। मैथिलियो गाता है? हाँ। अच्छा गाओ तो। आमक महीना छै गर्मी छै ज्यादा, आमक महीना, आमक महीना छै गर्मी छै ज्यादा, आहा। तू आ जाई है गे, गे तू आ जाई है गे ढोरबा गाछी में राधा, तू आ जाई है गे ढोरबा गाछी में राधा। बहुत अच्छा गा लेता है बाबू। ठीक गेलिए ना गीत? एकदम गुड गाल है। आ यहाँ देखबै मछलियों में जे हम हिट कलाकार भऽ जेबै। सही बात है। हाँ। और मछलियों में हिट हो जाएगा। आहा सन सिंगर सब आएगा ना, हाँ। तो हिट हो ही जाएगा। हिट हो जाएगा हाँ, बहुत अच्छा और मछली के टॉप 1 का सिंगला हो जाएगा। हाँ वो तो हो ही जाएगा। अरे एगो और बात, हाँ। गांव में कतौ जे कीर्तन सब होय है तो हाँ। हमर बेटे जाय गावे। अच्छा यान दो हमको। ओए कीर्तन में झाल बजावे पर हम ही झाल जाय छियै। वाला है। अच्छा ठीक है, पहले हम काम से हमको घर जाना है, हम दो। आय, गाँव का भी आया हुआ है। हाँ। सुनो हाँ, पहिले रुकू ना। काहे काहे करै छै? काल्हि जे अहाँ आम दऽ गेलियै, हमसब देखियौ तऽ एहिमे से एन्ने से अलग एगो पिलुआ निकलै छै, एन्ने से अलग पिलुआ निकलै छै। ई देखियौ तऽ फाटि फाटि कऽ, हाँ, है, केहन ई सड़ल आम दोसरा रहै। के अथी में काहे कना? आदमी जो है जुआन से बूढ़ा होता है, उसके बाद वो मर जाता है, हैं? हाँ। आम के कोनो गारंटी है? आम को मरलै हन। काल्हि देलहुँ अहाँके बात, काल्हि खत्म भऽ गेलै, एकर कोनो गारंटी नहीं है, बुझली कि नहीं बुझली? अहाँके तऽ ओहिना कहलहुँ बाप बेटा के जे हमरा बीछ के लिअ दिअ, तऽ नहि एक 300। ई की छै बुढ़बा, ई देखो तऽ पहिले। इहो नहि ते आब ओकरा की करबै हम? हाँ। अहाँके घर में छल, अहाँ ने बुझबै। नहीं, हे देखो, ई देखो पिलुआ निकलले हन तो एकरा। सड़ल सड़ल आम बेचता है यहाँ सब। पिलुआ निकले था, देखियो, एहन आम नहीं लियो। एने देखो ठीक पिलुआ किया कि निकले यहाँ आ गया तो हम आम नहीं लगा। कल नहीं, कल कल ठीक था ई, कल काल ठीक था। ठीक था तो रात भर में कैसे खराब हो जाता है? एको जना अरे बौआ, 1 किलो आम लेलो हन। जेना लागे एकरा हेजा धऽ लेलकै। हैं? एकरा हेजा धऽ लेने। हे जा, बूढ़ हे होइ जा। है तऽ लोक के तहिना तरह तरह के बीमारी भऽ तऽ जाइ। तू हमरा हेजा- हाँ। ताहि दुआरे आम पुरान भऽ गेलै। तो हैजा वाला आम बेचता है। हाय, हम हेजा वाला आम नहीं लेबो। कहि रहल छ तोर बाप जे हेजा वाला छी। हेजा हुआ, टुनकी हुआ, वो आपका हुआ, हमारा आपके घर में हमर नहीं हुआ। पाइ, हमरा नहीं पाइ लाओ आ ओइ के बाद हम आम नहीं हम लेब। नहीं लेकर, हम जाते, हम नहीं अहाँ लेकर। लिअ ने मैडम। नहीं लेकर हम। हम लिअ, लिअ। यहाँ सब खराब खराब हैजा टुनकी वाला आम बेचता है, ये सुंदर कौन खाएगा? सुंदर एकदम ए, लीची, मैडम। सुंदर। नहीं लेकर हम। है, अहाँ एकटा बात बताबू हाँ। कि कोनो चीज खरीदै छियै, ओकर गारंटी रहै है? तो गारंटी कहीं नहीं रहेगा, के दिन खराब हो जाएगा। आय आ देखियौ यौ, काल्हि आम लेलकै ई, फेरो वाला आ तऽ रहलै, अखन खराब तऽ भऽ कहै छौ गेलै। जे ई छै हेजा वाला, ई छै टुनकी वाला, ई छै कोछली वाला। आँय, ई कोन बीमारी वाला तू आम बेचै छहो? काल्हे जो लेलियै तऽ काल्हे एकरा चीर कऽ खा लितियै, लेकिन एकरा धऽ देलियै, बेचारा के तबियत खराब भेलै, मन खराब भऽ गेलै, ताहि दुआरे दाँत चीर राति कऽ में हम मरि गेलहुँ गेलै। खाय ला, राति में जब सुते कर में हम गेलियै खाय ला तऽ देखलियै सब में सब पिलुआ निकलै छलै। अरे, अहाँ कबील छी आ हम बुढ़बा। हाँ, तऽ काबिल छै तऽ की बुढ़बा रे, छै की? तू चुप रह ना, हम ओकरा से फरिया लेबै। हाँ, देखो, जवानी भैया में बता- तऽ हम एकरा सन सन के एक सए के देखै छलियै। अरे, व्हाइट व्हाइट फेस। है, वएह आम तऽ छियै हो। हाँ, तऽ रह दियौ, जाओ। फास दौड़ा। अरे, अपना। मारे रे। अच्छा। ई नहीं वो लगे जो एहन आम। खसुआ कहाँ के आज तक और हम पैसा किसी को लाओ। चांस नहीं दिया है, पैसा नहीं आ लेबो। तुमको कैसे हम चांस दे देगा? अरे, चांस वाला बात अहाँके नहीं कहै छी। अरे, हम तऽ यहाँ से हमरा पैसा लाबऽ एडवांस पहिले। मंगै छी आँय? कि कहू हम नहीं। कते आम अहाँ लिअ। लेब हमरा से? अहाँ के जितने मन करेगा ना, हाँ। हाँ, उतने हमरा घरे पहुंचा देगा। पहुंचा देगा? हम्म। यहाँ के तऽ घर तक हम पहुंचा देबै ये। कलकतिया लिअ, चाहे बिज्जू लिअ, चाहे मालदह लिअ, चाहे किशनभोग लिअ। हम जे छै से, ए, सुनू या, हम जे छै से नहीं लेब। एक बेर कहलहुँ तऽ बाप बार बार आम दऽ रहल छै। हमरा कहै छै अरे, पैसा लिअ ना, नहीं ले। पैसा वापस हम नहीं नहीं आबत। लेब। पैसा वापस नहीं होत, बुझली? आम जे जल्दी से लऽ कऽ जाओ। अब मैडम, आप अपना नंबर हमरा दे जे छै से दीजिए ना। नहीं लेबै आम। अरे, हम घर पे आम लेके आएगा ना तो हम नंबर दे नहीं है। देगा। आँय? नंबर कहै दे छै जे देगा। पैसा लाबऽ। तऽ फेर संपर्क दुनू आदमी के नहीं है। केना हमरा पैसा दऽ होतै? दिअ ओहिके बाद। बाजार में आ जाना। वापस नहीं पाए। बाजार में। पैसा लाबै ला। पाइ नहीं वापस है। हमका नहीं पास में लेबै तऽ मोबाइल नहीं लेबै। नहीं है तो लइए नंबर पड़त कैसे अहाँके, देगा? लिअ। एगो मोबाइल देगा तब देगा। हाय मैडम, जे छै से नहीं, जमाना पैसा कहाँ से लाबऽ, कहाँ पैसा। गेलै। फेर संपर्क आदमी के मोबाइले कराबै है। मोबाइल तऽ मोबाइल रहतै तब ने नहीं, यहाँ के पास में हम एबै। चलो, हटो। नहीं तऽ चौराहा पर बैसल बैसल हमरा जे चलो, है हटो। दिने खत्म भऽ जेतै। आब नहीं सुनै छौ, तोहर ओन्ने खत्म कर छौ, पहिले हमरा कहै छै पैसा दऽ देला। अरे, अहाँ पगला गेलियै कि अहाँके दिमाग नहीं है? आय, अहाँके दिमाग नहीं छै बजर खसुआ, हमरा केना दिमाग रहतै? आय, ओ एक जुग से भूखे ने आ देखै छियै मैडम से मीटिंग कऽ रहल यै। काल्हि खुना अरे जाम बौआ, एगो ने आम तू हम मीटिंग खैलहुँ। कर, हम एने फरिया लै छियै। हरियाबा। हाँ। मैडम। लाबऽ पैसा। हलिया, अरे, नहीं पाइ। आपका जो मैं फेस देख कहै रहा छै, नहीं लेबै हूँ, ई, हम तऽ नहीं लेबै, हमरा पैसा लाबऽ। कैटरीना कैफ से ब्यूटीफुल नहीं लेबो, नहीं लेबो। है ना? लइए पड़त। हम है ही। सोनाक्षी सिन्हा के जैसा अच्छा, आपका नहीं लेबो, चेहरा, हमरा पैसा लाबऽ। आपकी आंख की काजल, काजल हिरोनी की तरह लग रहा है। पैसा लाबऽ ने। है ना? जाओ ना। तो हम है ही। इसीलिए तो नहीं मैं लगाओ। आपसे प्यार करता है, मोहब्बत करता है, लावा आ नहीं। इजहार हलिया। करना चाहता है। ओए, ओन्ने तू इजहार कर रहल छौ, कहै छौ हमरा पैसा देला तऽ एक बेर कान में की ठेकी पड़ल छौ तोरा? और एकरा समझाबै छै, एकरा बेला बनाता से। हाँ? उहे तऽ कहै छी, अपन आम लऽ कऽ जाओ। हम हलिया। आम नहीं लेबऽ तऽ नहीं लेबऽ, हमरा पाइ लाबऽ। काल्हे आम घुमबै के चाही ना। आय, तऽ तू आय। चारि चारि गो बीमारी वाला आम लऽ कऽ एबो तऽ हम केना लेबऽ, हँ? आब कोनो बीमारी रहे, अहाँ लिअ ने अपना। तूहे ने कहलhu हन जे एगो हेजा वाला आय, छी, भविष्य एगो में टुनकी यहाँ वाला दखल छी, नहि दऽ एगो सकै कोछली छियै। वाला छी। आब उ राति भर में कुछ भी भेलै कि हेलो? हेजा भेलै, हाँ। की भेलै नहि भेलै, हम की जाने गेलियै। हम जे छै से नहीं लेबऽ हो, ई चारू आम नहीं छै नीक, हमरा पाइ दऽ दे, हम चलि जाइ छी, लाबऽ। अरे, क्या कर रहा है? तो पैसा माथा दे देगा चाहे हमें देखिए, दे देगा माथा ना। भुका रहा है ऐसे। कैसा कैसा रखता है ग्राहक जो माथा आके भुका एक देता है। जुग कहा कि चला जाओ लेके आम। हम गाय के छियै, जब एहन आम अहाँ खैतियै रहे ने तब पता चलत रहे। हम ही लेगा एकरा से। अहाँ की क्या जानता है? ये हमको बोला है कि हम अहाँ के आम पहुंचा देगा। हाँ, तऽ पहुँचा देत अहाँके। एहि बजर खसुआ, हम तऽ अपने लै लए आम एलियै, तैयो ने आम दै छै नीक आम। तऽ हलिया अपन आम। सर गया, गल देखो गया। तऽ, ई निकलै छै, देखो। तऽ पीली एहिमे केना भऽ गेलै? पिल्ली। अच्छा डार्लिंग, हम जाता है, बाय। तो फिर कब मिलेगा? अरे तू जब बोलेगा तब हम मिल जाएगा रे। पाय लगल हो। चलू। तुझे देखे मेरी आंखें, उसमें बस मेरी खता है, हाल क्या है मेरे दिल का वो तो बस तुमको पता है। तुझे देखे मेरी आंखें, लागल ने पाय हो। उसमें बस मेरी खता है, हाल क्या है मेरे दिल का वो तो बस तुमको पता बजर खसुआ। है। ई 4 गो आम दऽ कऽ हमरा ठकै छलै। अब तू जो हे देखी, आब हम पूरा टोकरिए पार करै छी। अब खाइत रहे, लैत रहिए, बेचैत रहिए। जो बजर खसुआ। तुझे देखे मेरी आंखें, अब छोड़ेगा अब, जिसमें बस मेरी खता है। हम समझता है कि हमरा से बहुत प्रेम करता है। चच्चा कहीं आइए। क्या दे दिया, अपनी औकात भूल गया। बेचता है आम, चले हमसे मोहब्बत करने के लिए। ठीक केलको, ठीक केलको। अनैते हमहूँ जवानी में मारि खेने छलू। तोरा कहने चलियो ना, बस आ ट्रेन छोकरी के पाछे नहीं भागल कर कभी। चल बिजनेस में चल। बाबू धन अच्छा बेटा छल चल छीट छुटा। देलक हमरा। रे आम के लगल रे? अरे बा, अब की बेला आम के छिट्टा। हयो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।